पांडव में एकता रहे पांचों भाई में आ कौरव रहे 100 भाई, तैयो पांचे भाई में केना जीत गेलै? एकता रहे आ मान रहे। हां कनिया, हां दीदी एतय आब त कनी कथि कहै छी? एक गिलास पानी लेने आ, ठंडा ठंडा पानी, प्यास लगल है कनिया के। हां ठीक त है, ये बात कहबे दीदी? हां अहाँ दुनू दियादनी के बड मेल हब ना? हां त कथि बाप रे, ओहन मेल त केकरो नहीं है। माथा आराम बुझाइया? हां बड़े आराम बुझाइया। आये उ साव साहब के दियादनी हब से पहिने कहू त जे कहती दियादनी से जैती कर लागी हम सब करबै, किनका हमरा पहिने ना कह जे कहू ने एक गिलास पानि देला हम त चीर देबै अपन दियादनी के आ पानि ल के देब। कथि छी हम आइ? कथि छियै? एहि घर के नौकरानी छी हम? नहीं झाड़ू मार छी, अहाँके हाथ में बजर खसल है से झाड़ू नहीं मार सकै छियै? आइ ये केना बज छियै? घर में बर्तन हमरे से धोबाबै है, खाना हमही बनबै छियै, घर में झाड़ू पोछा हमही लगबै छियै, कपड़ा लत्ता जते रहै छै सब हमही खींचै छियै। कथि छियै? हमर बात अहाँ मानबै कि नहीं मानबै? मानबै, लेकिन तो बात नहीं बुझै छै। देखी अपना सब जेठ छियै त सह पड़तै ना। पहिने अहाँ कहू ना, हमर बात मानबै कि नहीं? कैला मुखिया से कहब भतार जरे अलगे रहब। आब त केकरो धाक नहीं सह वाला छै हम घर में, जते सहली तते सहली, आब त रुआब से रह। आब हमर घर बर्बाद भ गेलै। तेरा मुंह में बज्जर खस जाएगी, झिक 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 धा। अय्या मिलजुल कर रहे तो घर में वृद्धि होई है, एना जे कुकरा कटाउच करबह ह। खाली सब के आगा में प्यार करै छी, लाज शरम त होबे न करे। निर्लज्ज माय गे, देखियो देखियो एकरा लाज शरम लगै है केना यहाँ के सामने बज देलकै। हां यहाँ ससुर के सामने प्यार करै छी त बड नीक। हां पर मजा भी देखो में, इहे त देखा लागी टोला में नहीं मिले चले से आप मिले है।